कहै छी अहाँके आराम करै लए तऽ आराम काल नहि पार लगै है हट घड़ी कुछ ने कुछ करिते रहै है। यौ की करिए बैठ कऽ सुनू ने की कहली कि जे हमरा रातिसँ दर्द होइए बुझलहुँ हम सोचै छी कि जे हॉस्पिटलमे भर्ती भऽ जैतियै रहए तऽ बढ़िआँ रहितै रहए किएकि डॉक्टरके निगरानीमे रहै छै तऽ बहुत किछु होइ छै आब एतऽ हम रहबै कखनो अहाँ रहै छियै कखनो माय रहै छथिन नहि रहै छथिन अकेलेमे कखन की हेतै नहि हेतै ओहिसँ बढ़िआँ हॉस्पिटलेमे हम भर्ती कऽ देती ने से तऽ अहाँ ठीके कहै छी कनि अल्ट्रासाउंडो करबा दैतियै की है नहि है बच्चा उल्टा है कि सीधा है सेहो कनि जाँच कऽ लेतै तऽ ठीके रहितै तेना करै छी चलू ने आइए जाँचो करबा देब आ भर्तियो करबा देब चलू ने आँय चलू ने तब मायके पूछि लियौ कहियौ ने कतऽ गेलै माय की जानिए बाबू माँ कतऽ गेलै माँ घरमे नहि छौ कहाँ है घरमे तऽ हेतै भरि दिन कतौ आगने आगने दीप लेसने घूरै है की भेलौ से कहलियै हँ कि कन्याके इहे महीना है लास्टे महीना है तऽ लऽ जाइ छै कि जाँच उच करा देबै अल्ट्रासाउंड करा देबै ओते हॉस्पिटलमे भर्ती कऽ देबै हे भगवान धिया पुता हॉस्पिटलेमे होतै डॉक्टरके निगरानीमे रहतै तऽ जच्चा बच्चा दुनू सुरक्षित रहतै अरे तोरा कखनो कखनो के जे छै ने नहि जाने की फुराए लगै छौ अरे एकरा जाँच करबै लए लऽ जेबही आइ काल्हिके डॉक्टर सब की करै छै से नहि बुझल छौ एक सए टा जाँच लिखतौ बुझलही ने देखऽसँ पहिने सभटा जाँच खून पेशाब पैखाना अगरम बगरम सभटा अल्ट्रासाउंड की कहै छै सभटा करेतौ आ झूठेके तते तोरा घबरा देतौ ने आ सीधे पेट खोलि देतौ बुझलही ने आइ काल्हि डॉक्टरके फैशन भऽ गेल छै बाबू प्राइवेट में ने तुरंते पेट खोल दै छै सरकारी में लऽ सरकारी में आब जैतियै सुविधा ये भेल छै ने। सबटा के सरकारी आ प्राइवेट में रहै छै कनेक्ट बुझलिही ना हाँ कहतो जे बड़ा सीरियस पेशेंट हो गया है इसको ले जाइए बड़का हॉस्पिटल में और वहाँ पर इसका पेट खोला जाएगा कथी भेलै? हाँ आ तुरंते 10-20 हजार की 50 हजार रुपया लग जेतौ आँय? मकई पटै छै उ डिरियाइ छी ओतऽ से गेलियै या अरे नहि गेलियै से एहिठाम के नाटक पहिने देखियै तब ने जइयै ओहिठाम की भेलै ई जेतै कनियाके डॉक्टरसँ देखबै लए देखा देतै आ ओहिठाम हॉस्पिटलमे भर्ती करतै कहू एते जे अहाँके धिया पुता भेलै कोन हॉस्पिटलमे गेल छलहुँ एकटा दाइयो नहि आयल छल हैं बाबू सबके किया एके रंग सबके मिला सब दै रंग के छथिन? बात नहीं है पहले तो लोग पहले के जमाना कुछ और छै लोग खाइते पीते लोग के बच्चा भऽ जाइ छलै लेकिन अभी देखै छै अहाँ कनिको कुछ होय तऽ लोग बात हॉस्पिटल ई लऽ के नहि जाइ छै एने है हाँ। बात ई छै कि ई हमर साउस छै हम एकर पुतोह की ए गोपतनी सुनिए तू हमर पुतोह छै ने पुतोह जकाँ रह चार गो बेटी आ एकटा बेटा पाँच गो जन्मेलियै भर भर थारी खा के आ टोल पड़ोसमे ककरो कानो कान पता नहि चलऽ देलियै आ सुइया केहन होइ छै दबाइ केहन होइ छै चमैन केहन होइ छै आइ तक बुझबे नहि केलियै आ देखियौ तू हॉस्पिटल जेबे तुरते जेबही पेट खोल देता आ तकरा बाद जिंदगी भर उ झेलैत रहबे तू आइ डाँड़ दुखाइए आइ पेट दुखाइए ई होइए हमरा से उखड़ नहि चलतै मुसर नहि चलतै ढेकी नहि चलतै ई जिंदगी भर के खेकना नहीं चाहिए हमरा ये माँ पहले के बात कुछ और छले चुप। अभी के अरे ओतबे तू तेना नहि हमरा बुझाबै छै जेना कि हम बाँझ रही कमेलहा हमरा पाइ धिया सबटा पुता हॉस्पिटल में झोकैत रहियो अखन पेट खोलतौ 50,000 रुपया कतऽ से तू लऽ के देबही बस कह देखियौ माय हाँ? तुरन्ते तुरन्ते लऽ जेबही 8,000 10,000 के जाँच लिख देतौ तोरा जहिना भर्ती करऽ से पहिले तकरा बाद कतौ 50,000 के व्यवस्था करके रखी खून चढ़ाना पड़ेगा फलान है ठेकान है हम नहीं बुझै छियै सएह हमहूँ कहलियै अरे डॉक्टर के निगरानी में रहते तो देखभाल रहते तो नीके नीके भऽ जेतै ना मतलब आ घर डॉक्टर के पर रहतै निगरानी कहियो। में रहते तऽ नीक से भऽ जेतै हम सास ससुर आ कहै छै जैसे एकरा दुश्मन छियै हमरा एकरा निगरानी में नहि छी रे जेना हमरा भेलै ने तू सब भेलै ने हाँ चारि गो बहिन भेलौ तो भेलै ने तहिना भऽ जेतै हम छी ने अखन घरेमे एकरा धिया पुता करा देबै टेंशन नहि ले तो जे तोरा सबके मन करे कर हमर बात तो नहीं ना मानै छी आ फेर कुछो भेलै जच्चा की बच्चा होतै? के तो फेर अरे तू नहि देख। किछु हेतै घरे पहिलोट बच्चा हम कहै छियै पहिला बच्चा में दिक्कत रे होइ है बौआ की होतै कोनो नहि कोनो होतै दिक्कत नहि हेतै दवाइ दारू तऽ चलिते छै किछु नहि होतै घरे में भऽ जेतै घर के पाइ घरे में रहि जेतै हैं जे तोरा सबके दिक्कत बुझाय होयत से तऽ कर हमरा कहब हाँ। आ डॉक्टर के चक्कर में नहीं पड़ू हये हाँ की करबै हम तऽ देखियौ अहाँ सब बिना पूछने हम किछु नहि करै छियै बुझलियै करबो नहि करब हँ कियाकि अहाँ उल्लू छी अहाँके ने दिन सुझैए ने रात सुझैए नहि हमरा तऽ राति कऽ सुझैया जइयौ खेतमे जइयौ खेतमे जौन डिरियाइ छै मकइ पटै छै बुढ़वा तोरा कथी समझमे नहि अबै छौ नहि नहि ई तऽ कहऽ लगलै तऽ तेँ कहऽ लगलै। ने हम तेँ रुकि गेलियै ने नहि तऽ हम तऽ खेते पर रहितहुँ हम अबै छी अङ्गनामे कखनो आँय अहाँ जे आदेश दै छी आदेशके पालन करै ना छी। तऽ की बेटी पुतोह वाला अंगना में अहाँ दंड दंड करबै नहि नहि अरे ओ अहाँ करू ने ई सब जाउ, चीज तऽ अहाँके छै ने जाउ ओतै रोटी पठा दे किछो होत तऽ बाजब बुझली हमरा दर्द होइए रे दौरा तेज होतै तब ने धिया पुता होतै हम तऽ अङ्गने घरमे रहै छी बाड़िए झाड़ीमे रहै छी हमरा कहब आ नीके नीके अङ्गने घरमे भऽ जेतै झूठोके डॉक्टर लग जाके पैसा भैया कहाँ जा रहल छ घुमै गोर लए लगै छियै भौजी गोर लगै छी नीके रहू ठीक छियै हाँ ठीक छी अहाँ ठीक छी हाँ घरमे सब सब कोइ ठीक कनिया निया ठीक है हाँ कनियो मम्मी ठीक पप्पा सब ठीक है जाइ छलै बाजार कुछ सामान उमान लाबे ओ अहाँ कहाँ जाइ छियै हमहूँ जाइ छियै इधरे काज से ओ सुनली बौआ होय वाला है कल में हाँ लास्टे महीना है नौवा महीना है बुझलिए पार्टी उटी देबै कि नहि पार्टी की देब नीके लाले भऽ जाय संतान तब ने ओ तऽ पार्टी भगवान देब सब मन में कि नीके ना हो जाइ हाँ। किया चिंता अहाँ करै छी देखै छियै हम कहै छियै कि कनियाके लऽ जैतियै कनि अल्ट्रासाउंड सब करा दितियै जाँच उच करवा दितियै से हमर माय बाप जाहे नहि दै है करवा आ के मीठा मीठा दर्दो होइ छलै डाँड़मे कनि कनि दर्द होइ छलै तऽ कहलियै जाके भर्ती होतै तऽ करवा देबै दू चारि दिन रहतै तऽ की भऽ गेलै लेकिन जच्चा बच्चा तऽ सुरक्षित रहतै जाके करवा दियौ ने आ तऽ से हमर माय बाप एको रत्ती नहि नाम लै है जायके कहे हमने अथी केलिए हमने अथी केलिए पहले वाला जमाना हते तभी सोचते नहीं। आँय? अभी देखै छी कनिको कुछ होइए तऽ तुरंत जच्चा बच्चा दोनों पर डॉक्टर तर भऽ गई आ से ले हमर माय बढ़िया। बाते माने के कोशिश नहीं करी है अहाँके पप्पा सब आ मम्मी सब सोचता है पुरना जमाना वाला सब हाँ। उहे ने कहै छियै पुराना जमाना में लोग खाइते पीते बच्चा भऽ जाइ छलै तऽ चलते अब फिरते ओहो होता। भऽ जाइ छलै लेकिन अभी देखै छी कनिको आ ओहो की पहिलोट है एगो भए जाइ अहाँ कैसे ना सोचबै माय बाप नहि सोचत ले जइयो तऽ खा देबै जाँच उच करवा देबै अच्छा रहत ना अरे हम तऽ कहै छलै लेकिन हमर जिद चलते तब ने हमर बात मानते तब ने दुनू हमरा किया दिस नहि अहाँके लटक बात जाइ मानत अहाँ घरवला छियै कि दोसर कोइ है हम गार्जियन छियै गार्जियन जे है से ना हमर बात जुत चलिए गार्जियन दै अहाँ बनियौ हुनका लग तऽ है ने छियै अब देखियो ना कहै है तऽ नीके लाल तऽ भऽ गार्जियन जेता पर पार्टी चलबै की तहन तऽ अहाँके छोड़ऽ पड़त तऽ घरे पर उहे ना गार्जियन कहै पर छी चलबै तऽ देखियो ना नीके लाल अगर भऽ जेतै तऽ हम पार्टी की मिठाई पूरे गांव में बांटबै खाली तऽ- चचा बच्चा दुनू ओ तऽ सुरक्षित अच्छा रह की हँ, ओ तऽ ठीके कहै छी ठीक से आशीर्वाद लऽ खाली जइयौ दियौ जे नीके लाल भऽ जाय गेला भऽ सब कहै छै गेला ने अबै छी लेकिन नहि गेलियै कतऽ जाइ छथिन ओतऽ भागि गेलखिन ई तऽ आरो जाइ छी काज से कहू ने तऽ काज से तऽ सुनै नहि छथिन लोकके आगाँ पीछा बात से कहत ने आब हम सोचै छी जतरा बना के कतहु जाइत होय तऽ किया टोकू अहाँके टोकू टोकि देलियै ने बात करैके मोन होइ छै हँ कहू ठीक छथिन हँ नीक छी कनियाँके तऽ बौआ होयवला छनि खुशीके बात छै हँ देखियौ भगवान नीक जकाँ सब भऽ जेतै तऽ वएह ने, नीके जकाँ हेतै केहन बात कहै छथिन तऽ हॉस्पिटलसँ देखबै सुनबै छथिन कि नहि हॉस्पिटलमे की राखल छै तऽ केहन बात कहै छथिन की राखल छै हमरा हिनका जे भेलै ओ जमानाके बात रहै बुझलखिन मड़ुआ रोटी खा कऽ रहि गेलियै लेकिन आब लोक रहतै मड़ुआ रोटी खा कऽ गहूँमक रोटी तऽ पचबे नहि करै छै मड़ुआ रोटी कहाँसँ पचतै से कहत पहिले तऽ मड़ुआ मकइके रोटी नहि ने दै छियै खाय लए नहि ओकरा दै छथिन काजू ओ अलग किशमिश दै बात छियै छै फल फूल दै छियै दूध दै छियै ताकि ताकत होतै तऽ कहै छथिन आ हमरा हॉस्पिटलमे पाँच गो की धिया राखल पुता छै? घरेमे भेल है तऽ हम ओ दर्द ओ दुःख बुझै छियै ओ हालात बुझै छियै ओहिना हमरा पुतोहके भऽ जेतै झूठोके डॉक्टर ओतऽ जेतै जाँच लिख देतै फीस लेतै तकरा बाद एम्हर ओम्हर देख लेतै डॉक्टर तऽ ओहिना बहाना खोजैत रहै छै कि पेट खोलऽके नौबत केना नहि नहि पेट पेट खोलऽ के खोलि नौबत देतै। के नॉर्मल डिलीवरी कोनो नहि होइ छै अक्सर हम सुनै हॉस्पिटलमे, छियै कि से कहत जतेक ने। हॉस्पिटलमे भेलैए धिया पुता सबके पेट चिर दै घरेमे भऽ जेतै हम छी ने एखन करऽ धरऽ वाला ई बुझलियै लेकिन तैयो लोकके कोनो चीज होइ छै तऽ आब लोक घरमे नहि राखै छै से देखै छथिन हिनके निकला कहै छनि अपना निकला थोड़ी कहै छियनि से बड़ा नीक हेतनि तऽ अहाँके की बुझाइए हम बेजा सोचै छी अपना आँय? पुतोहके बेजाय नहि सोचै छथिन लेकिन कहै छथिन जे घरेमे हमरा भऽ आ गेल देखू तऽ ई हमरा चीज अहाँ पुतोहुओके हमरा कहि भऽ देली जायत, बड नीक बुझलखिन? हम सुनि लेली मनमे से रख कहत लेली पहिले। यही चीज हमरा हमरा पुतोहके जाके नहि कहबै हम जाइ छियनि हिनका बुझली? अंगना से पहिले कहत गेलियै ने हिनका घरे केहन एहन बात करै स्थितिमे छथिन? ओकरा हम टेंशन नहि दिअ चाहै छियै आ देखबै केना भर कोरा के पोता पोती हमरा घरे में भऽ जेतै तऽ हम जेना कहाँ हम कहै छियै जन्मेलियै नहि पाँचटा हेतै। तहिना तहिना ओकरो भऽ जेतै झूठो के हॉस्पिटल के चक्कर काटऽ जाउ बस। हम की कहै छियै जे नहि हो घरमे, लेकिन जे जमाना छै जमाना अनुसार कहलियै अहाँ ने, अपना बेटी बुझलखिन? पुतोहके पठाउ ने। हमर तऽ जेबे करै छै, जेबे करतै। भगवान करे उगला है का बेटी पुतोह के ना हॉस्पिटल के चक्कर लगा दियो। किया हॉस्पिटल जेतै से पहिले कहत, आ हॉस्पिटल के नौबत एतै तऽ किया नहि लऽ जेबै हॉस्पिटल? तऽ लऽ घर मे जाउ। गाड़ के रखबै, रुपैआ खर्चा भऽ जायत ताहि दुआरे। जँ हमरा हॉस्पिटल बिना आँय? गेल ही सब किछु नीक जकाँ भऽ जायत तऽ हम किया जाय पैसा कुट कुट तऽ कटैया। भगवान पैसा नहि कुट कुट कटैया, लेकिन कोनो चीज होइ छै तऽ लोग हॉस्पिटले भागै छै लोग। हम तऽ नहि राखबै, ई राखथुन, हाँ। हम नहि राखबै ओतऽ ही घरमे। रहत, हमरा नहि बुझलखिन? दी। ए आ ना। इहो हमरा नहि दऽ हाँ। दिनकर दीनानाथ के कहै तऽ दिनकर दीनानाथ हाँ, के ई के चावल बेटी तऽ पुतोह हिनके जाय। भऽ जेतै। हे भगवान, एकरा बड़ा हे शौक छै। भगवान, ई बड़ा हॉस्पिटल शौक में छै। ने सेहो मिलै छै सरकारी स्कूल, अच्छा, अथी हॉस्पिटल में सरकारी से। स्कूल में आ बड़े स्कूल में पढ़ै लए अखन बुढ़ारी में गिटारी करै लए। सरकारी हॉस्पिटल में बड़े टा दूध के अच्छा, लोभ है, नहि कहै। लोभ है, हमरा नहि हमरा बड़े नहि टा दूध सिखाय। के लोभ है, हमरा अहाँके नहि लोभ है, सिखाय। अहाँ लोभ करू, रखल हम किया पैची लोभ के। करब? रख, पैची भात करै देलक, लए। भात, भात ढाकी बसिया भात खा। अच्छा, बसिया भात तऽ तू खाइ छै आ नाचल फिरै छै जे घर भी रखल तोरा पैची। चढ़ल छौ, हमरा केओ कहतै? अपना आँय? देख ना जे से पहिले 72 गो कह ना। छेद छौ। ना, अपना 72 टा हमरा छेद छौ, से पुतोह निहार के। ने, नहि निहार हमरा छी। पुतोह के तोरा जाइ आइ छै। निहार दे कएटा छेद छौ हॉस्पिटल से। लऽ दिअ, नहि, एना नहि छै हॉस्पिटल। गिरथाइन किया नहि बनै छै। गिरथाइन नहि बनै छै। गिरथाइन बनै छै। नहि टोल पड़ोस के कहै लोक छै। हमरा घर के मैटर में बदले, हमरा घर के मैटर में बदले तऽ करेजा पचार के मुँह से खून ला देबौ। तोरा करेजा पचार के दरार दरार देबौ बढ़ियां से। भटिया टकरा तोरा देबौ। सरकार देबौ, तोरा छोड़ि देबौ। से पहिले कह ने निर्लज्ज पति कहाँ के रहितन, बेशर्मी के गोटी ला। मैं गई, मैं गई, गदम न गई, गई। बाप रे। नीको बात कहब तऽ लड़हे लागब, बिना लड़ाई के कोनो चीज नहि रहबे ने करब। काका, हँ। कतऽ जाइ छथिन? अरे कतऽ जायब, बूढ़ आदमी खेत जाइ छी, खेतसँ घर जाइ छी, एम्हर ओम्हर घुमैत रहै छी की। ओ घुमैत रहै छथिन? हँ। देखथुन काकी भेट भेल छलखिन, बुझलखिन? अच्छा अच्छा। तऽ कनियाके बच्चा छै से तऽ सब बुझै छै, से पहिले कहब हिनका कनिया अहाँ के। कनियाके? हिनका कनियाके। अच्छा, हमरा, हँ हँ हँ। हँ, हमरा कनियाके एखन नहि हँ, हेतै। अच्छा अच्छा। बुझलखिन? हँ। वएह बात कहलियै हन जे हॉस्पिटल लऽ जेथिन, ताहि लए ओ एतेक लड़लखिन हँ, एतेक लड़लखिन हँ, अहाँ लऽ जइयौ, अहाँ करियौ, हमरा किया हैत दीनानाथ, अहाँके पुतोहुके लऽ जायब फल्लाँ चिल्लाँ, मने एक सए बात बजलखिन हँ। कहऽ जे नीक बात छियै, हिनकेसँ हम ओ पूछै तू छियै। कहै छलक हॉस्पिटल लऽ जाइ लए? नहि, हम कहलियै हन जे आब तऽ लोकके कोनो चीज होइ छै तऽ हॉस्पिटले ने जाइ छै। हँ। कहलखिन हँ जे पूरल महीना छै से कनि समय छै। अच्छा अच्छा। 4-5 दिन लगतै समय ओहिमे, तऽ हम कहलियै हन जे तऽ हॉस्पिटले लऽ जेथिन कि ने, से कहलियै हन। बुझलखिन? एना तऽ हिनकर लोक छियनि, ई जे करथुन। देखऽ कनि, हॉस्पिटल जे जेतै हँ तऽ 50-60 हजार टाका खर्चा हेतै। हमर बात पहिने सुन। हँ। एकटा काज करऽ ने। कहत ने। हमरा कनियाके तू शुभ चिन्तक छहक, पुतोहुके बड़ा मोनमे खुशी होइए, तू ही लऽ जा। हँ, आ सबटा इलाज बात जते होइ छै ने धियापुता ओहिठाम जनमि जेतै ने, भोज भात कऽ दिहक धूमधामसँ, आ तकरा बाद हमरा पुतोहुके अङ्गनामे आनि कऽ राखि। सुनऽ तऽ, हम किया लऽ जेबै से पहिले कहत। हम जे कहबनि जे हमरा कनियाके ई लऽ जाथुन तऽ ई लऽ जेथिन? से हे। पहिले कहत हिनका हम तऽ हम रिश्तेदार छियै। सुना, आँय? रिश्तेदार नहि छियै नहि तऽ छियै, ई जे छै से उपदेश नहि देल करियौ। तऽ ई नहि लोक उपदेश दै छथिन, हाथ चमकै छनि दुनू प्राणी के ने, ने एक प्राणी के ने, एक प्राणी अथी रहै हमरा छै बदमाश रहै हमरा छै, एक कनिया प्राणी लोक होइ कहलक छै। हमर बुझलखिन? कनिया हमरा कहलक कहलक। तोरा दिया, बुझलक? हँ। खराब नहि कहलक। ओ, बड़ नीक दोसर के कहलक। घर में ताका झांकी कनि बंद कर ने। हम नीक किया लोक ताका कहता। झाकी? नीके लोक छी, हिनका सब जकाँ नहि खराब लोक छी, जेने से तेहने बोल। हो, दुनू एके हम रंग। सब खराब ओ छेबे आ तू करी तऽ खराब पूरा छै। ऊपर से नीचा आँय? तक दूध के धोअल दूध छ। के धोल छै हैं? ऊपर से नीचा तक तऽ अहाँ कनिया कथी कचरा बाप छी रे बाप आँय? पुतहु हमर इलाज हम हमर करेबै करै छथि। बच्चा जन्मतै हमरा घर में पोता पोती हेतै हमरा आ अच्छा। आ ढोली पिटने फिरे हॉस्पिटल लऽ जइयौ दोसर के जे जाइ है। छी तखन उपदेश देलक कथी हे हे करै छी तखन नहि पूछै छियै कोनो तखन डॉक्टर नहि संगे शिवो के कहै कोनो छियै। डॉक्टर संगे तोरा आँय? संपर्क छ कमीशन भेटै छ हमरा किया संपर्क रहत ई। हमरा किया कमीशन कमीशन अहाँके भेटैया सब चीज हमरा कहलकै किया जे भेटत हमरा घर में अबै छ टाका हमरा घर में भेटत टाका हे रे, कथी जाइ नहि छी तऽ अहाँ घर में लेके धिया पुता जनमेले हॉस्पिटले नहि गेलै अखन हॉस्पिटल सीना जोड़ खाने के करू झगड़ा नहि तऽ ठोठी पकड़ लेबै हमर- दाबि देबै। ए, कथी बुझाइया ठोठी पकड़ के जे पकड़ करै छै हम जाइ छी ई ठेलना चलना छै, आबैया आगे हमरा। छोड़ि देलकै। की कहत कनिया छलै ई रहै तऽ छोपि लेतथिन ऊपरसँ जा जा की भेल की भेल हाँ? दर्द होइया ये कोनो अंगना में छी तो नहीं छी रुकू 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 छौड़ा पता चलि गेलै से नहीं जान प्यास गरम की करियै अब नहीं है माइया दम धरू अब नहीं है दम धरू दम धरू कनि देर कनि देर दाँत पर दाँत पैसा कतऽ चलि गेलै बुढ़बो मरि गेलै छौड़ा कतऽ चलि गेलै से नहि जान बाप रे बाप रुक जा रुक जा रुक ना रुक ना रुक ना नहीं है माइया की भेलै माय गे ले दर्द उठल कतऽ मारै छलै तू तो दर्द हो त ल चल हॉस्पिटल त हॉस्पिटल पूरी झौसा बजे एतै भऽ जेतै ये ल एतै चल भऽ गे कम से कम अथी सरकारी हॉस्पिटल ल चल स्वास्थ्य केंद्र में अरे एतै भऽ जेतै एतै नीक जकाँ भऽ जेतै चुगली काकी के बजे ना यौ ककरो ओहि धोचिया के छोड़ के दोसर ककरो बजा के आन ने जो ना ठीक हो जाइ छै रुक जा रुक जा भऽ जेतै कनि देर एहिना कष्ट होइ छै की करबै की करबै तब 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 भगवान नीक जकाँ भऽ जाय नीक जकाँ भऽ जाय हे भगवान रुकू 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 नीचा मुँहे तब ने नीचा मुँहे तब ने की भेलै दर्द होइ छै दर्द होइ छै हुआ बला हँ अरे मंगला कतऽ गेल गेलै हे ककरो बजाब अरे बा रुकू रुकू कते लेट लगबै छै की करबै हॉस्पिटल लऽ जाय पड़तै देखियौ देखियौ कनि हमरा के पकड़ू ना केना एना देखिए पकड़ियौ ना एकरा अहाँ कोई नहीं गांव घर में है सब काम कर के चुगली काकी छले घर पर तो बजा लेली कनि पकड़तू ना की कहब हम नहीं गए दाँत पर दाँत बैसाउ ना दाँत पर दाँत बैसाउ अपने होश जो भी मैं भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै टेंशन नहि लिअ भऽ जेतै आय सब नीक हेतै हँ। चिन्ता नहि कर गरम पानी बिसरि गेल तऽ हम गरम पानी नहि लबै छी जल्दी आबू जल्दी भऽ जेतै भऽ जेतै जे कहै छै ल चल हॉस्पिटल तऽ सुनबे नहि करै छै भऽ कुछो जेतै भेल ने, तऽ सोचि चुपचाप लिहे रह ना। किछो भऽ जाइ छै की होइ किछो नहि हेतै अरे कथी लए चिन्ता करै छ भऽ जेतै, हॉस्पिटल भऽ जेतै। हॉस्पिटल कने छ भऽ जेतै पहिने कोन घरेमे हॉस्पिटल छलैया घरेमे नीक जकाँ भऽ जेतै सबटा तऽ गामे घरके दम जनानी दारू, सब दम नीक दारू। जकाँ करवा लै छलै दम दारू अनेरो खर्चा बढ़बऽ के बात करै चुप छै लगा दम दारू ये एते कनिया बेचैन होइ छै ने कहाँ कोनो अथी भऽ रहल छै से पहिले कहत ने हमरा डर लागै है बुझलखिन अपने आबत है ठीक आबत है सेठ कहै छियै बात के ई मान नहि रहल है हमरा डर पहिलोट बच्चा है कहै छै डॉक्टर तऽ लऽ जाला जे लऽ नहि जाइ है खाली कुछ जोर से भेलै तब हम जोर बुढ़ा लगाउ बुढ़िया दुनू के हम जोर लगाओ बाबू नीचे नीचा में है नीचा में है दांत पर दांत पैसा तू शुभ बाज न हैं? जखन देखिए शुभे बजै छै बाप रे, कनिया के तऽ पूरा मुँह घम घमा गेलनि ये भोला बाबा के नाम ले। भऽ गेल छै बेचारी एना तऽ हमरो धिया पुता भेल तऽ पेट एना टाइट नहि भेल तऽ बच्चो नहि चलै छै कते टाट छै पर अथी होइ छै से पहिले कहत ना खूनो पानि कहाँ देखियौ तऽ खून पानी गिरै छै तहन ने लोकके बच्चा कनि जोर लगाउ से एक बेर। कहत कते जोर लगेतै से कहत तऽ पहिले जोर लगाउ तऽ लगाउ जोर लगाउ जोर लगाउ रे पकड़ ले ना रे जोर लगाउ बच्चा के मुंह निकला छै मुंह निकला छै जोर लगाउ जोर लगाउ बाबू बाबू एक जोर लगाउ बेर आरो एक बेर दाँत पर ला, दाँत पर दाँत बैसाउ जोर लगाउ नहीं तऽ फंसि जेतै अरे बच्चा होय वाला छै जोर लगाउ नीचा में है नीचा में है एक दम बेर- मारू नीचा में एक है बेर ये बच्चा के पैर निकलल छी ये तऽ उल्टा ये तऽ बच्चा छन ये। जोर लगाउ ने जोर लगाउ ने कनिया ये ये कनिया कथी जोर कि भाई ये कनिया ये बच्चा के कनिया। पैर निकलल छी ये कनिया ये ने भोजे है ने भूखे है की भेलै गे दुबे ये सासो तासो ने चले हने करिए के मैं के ओ भगवान ये नहीं चले है सास ये उठू ने ये की सोचने चलिए की भऽ गेल यार तू यार जा बका बाप रे कन्या के बाप रे ये उठ रहा है ये उठ रहा है ये कहाँ चले एकरा दुनू के हॉस्पिटल लऽ जाब हॉस्पिटल लऽ जाब तैयो न जाय देलक गई आप कथी ला करे छै तू तऽ खा गेल हमर बच्चा के कन्या के दुनू के खाए लगे